लागै छियै चुसना काका, पंडौल वाली काकी, अहूँ के गोर लागै छी। दिल्ली से एला, नीके रह, नीके रह। 2 दिन के लेल काकी दिल्ली गेल था ना, हमरा कनी मैथिली भाषा बजे में कनी दिक्कत होता है। रे भाई, हिंदी बाज ना ठीक से। ने हिंदिए रह गेलो ने मैथिलिए रह गेलो, बीच में अटक गेल छ ना तू। एखने दिल्ली से एलै हँ, अखने भुकबे लगलियै अहाँ। आ पानि पीबऽ? कोन पानि? कल के पानि, और कोन पानि? हमर कनिया अब कल के पानि नहीं पीता है, अब आरो वाला पानि पीता है। के पानि एला नहीं पीता है कि कल के पानि में कीटाणु सब होता है ना, आरो वाला पानि में विटामिन सब होता है, तो तै दुआरे अब हम आरोए का पानि पीता है, कल के पानि नहीं पीता है। ओ पानि दिल्ली जाय से पहले तो पोखरि इनार के पानि पिए छला, अब आरो के पानि कहिया से पिए लगला? पोखरि क्या होता है काका हो? आब हमर दिमागो गरम भऽ रहल छौ सार। आब एको शब्द बजबे तो मुंह में लाठी घुराट के मारि देबो सार। आ सब काका काकी तालाब के पोखर बोलता है ना अखन, अब 21वां सेंचुरी है, पोखर नहीं तालाब कहा जाता है, तालाब। अच्छा बौआ, किछो खेला कि नहीं? कि हम तो भोरे से भूखल है, कुछ नहीं खाया है अखन तक। हंगरी हंगरी फील होता है, हंगरी हंगरी फील होता है अखन तक। बौआ, रोटी आ भाटा के भुजिया बनल छै, खेबह? कि ई सब नहीं खाता है अब हम। कि दिल्ली में तो हमरा पिज्जा बर्गर खाने का आदत था, पिज्जा बर्गर खा कर समय काटता था दिल्ली में। ओ भाई, दिल्ली जाय से पहले तो कुम्हर कदीमा खाइ छलै, आब पिज्जा खाइ छै। कंठ में गरऽ लगलो कदीमा और कुम्हर। एही पर कहै छै बाप करे कुटन पिसान आ बेटा के नाम दुर्गा दत्त। रो बही, जुड़े नहीं छलै रोटी पर नून, आब यहाँ पर आबि कऽ फुटानी करै छै। तोरा रोटी नीक लगता खा ला ना। ये काकी, हमर मोम ना राइस सूप बना रहा है, हम वही पिएगा, खा के सूतेगा हम। आए हमर कनियो आया है ना साथ में, हमरा कनिया को थोड़ा आशीर्वाद दीजिएगा। आइयो, ई राय सूप कथी होइयो बजल खसुआ जी? ये मार भात के राय सूप कहै छै यौ। कौन काका, दिल्ली में तो इसको राइस सूप कहता है। कमान काका, हम तो 3 दिन दिल्ली में रह के आया है, इसको तो सब राइस सूप कहता है। गवार लोग को की पता है, कुछो नहीं। हमर दिमाग भरल हो गरम, दुनू प्राणी के कऽ देबो हम लरम, दुनू प्राणी के कनपट्टा लाल कऽ देबो। नहीं तो चल जो यहाँ से, पट्टा लाल कऽ देबो, सब स्टाइल निकालि देबो, जो एतऽ से निकल। दिल्ली से अयला तऽ काबिल भऽ गेला, गाँव के लोग सब बुड़बक है। जाता है जाता है, आप खिसिया क्यों रहा है? खिसिया काहे रहा है? हम जा रहा है ना। दिल्ली में रह के एलै है, धिया पुता छै, नहि ओते बुझै छै ना, किया तमसा रहल छै एकरा सब पर? दिल्ली में रहे तऽ हम की करिए, हमहूँ तऽ शहर में रहै छियै ना। मारबै एके थापर हम कनपट्टे लाल कऽ देबै, मारबै एके थापर कनपट्टे लाल कऽ देबै हम। शांत रहू अहाँ। गांव घर के आदमी के समझा बुझा के कोई फायदा नहीं है। गांव घर के लोग अहिना गवार आ मूर्ख होता है, के लोग अहिना मूर्ख चपाट होता है, गांव घर में यह चलता है। आब अबे तोरा 2-4 थप्पड़ नहीं लगतो तबे सीधा नहीं हेबे, या जे गेल हो दिमाग से। अच्छा काकी, हमरा मधुबनी जाना था, हमरा हमरा कनिया के, तो मेट्रो ट्रेन कहाँ से मिलेगा? मधुबनिए जेबाक छ तऽ साइकिल से चलि जाना, काका वाला साइकिल दऽ दै छियै। अच्छा मधुबनी। काकी, हमरा ना मेट्रो में एसी में बैठ कर जाए के आदत है, एहि दुआरे हम साइकिल से किया जाएगा। सार तऽ मेट्रो चलै छै, सपना देख के एला है तू, मेट्रो ट्रेन चलै छै? ऊपर छड़प के जो छपरी कहाँ के बस तस पर लटक के चलि जाइए। ना, एसी वाला टेम्पू में हम नहीं बैठेगा, हमर कनिया बहुत गोर है ना, तो ये काला हो जाएगा, इसको बहुत गर्म लग जाएगा। दिल्ली से न लेके आया है हो काका, तो एकरा कैसे गर्मी में छोड़ देगा? हम तो इसको बहुत होंकता है। तहन पैरे जो तहन। पैरे आ टेम्पो से नहीं जाएगा, हम तो ओला ऐप डाउनलोड कर लेगा आ तै के बाद में ओला कैब से जाएगा, तब ना हमरा घर वाली को गर्मी नहीं लगेगा, एसी में जाएगा, नहीं तो गोरी से काला हो जाएगा। 2 दिन ला दिल्ली नहीं गेल सार आ अंग्रेज बनि गेल। मोन होइया कनपट्टा लाल कऽ दियै, 4 चटकन लगतै ठीक जकाँ तऽ दिमाग अकल पर आबि जेतै। अच्छा बौआ करिया रे। कि अब हमर करिया नाम नहीं है, हमारा नाम है अब रॉक सुनील। रो बाई कहिया रोक भऽ गेलही तू? दिल्ली में हम एगो गर्लफ्रेंड पटाया था ना, तो हमको प्यार से ब्लैक बॉय बोलती थी। अरे अपना गर्लफ्रेंड के पसंद से मैं अपना नाम परमानेंट ब्लैक बॉय रख लिया। आ मेरा कन्या भी हो गया मेरा गर्लफ्रेंड। कहाँ छौ गर्लफ्रेंड? ओकरा नहीं लऽ कऽ एलही? का तोरा सूझै नहीं छ? बियाह से पहिले गर्लफ्रेंडे रहै छै, आब बियाह कऽ लेलियै एकरा से तऽ आब कनिया भऽ गेलै ने, तकरा गर्लफ्रेंड केना कहबै से कह। ओ बाय। अरे भाई हमर सपना तऽ आब पूरा हो गया एकदम। तोहर सपना कहियो पूरा नहीं भऽ सकै छौ। गिरी आदत रहलो तऽ तोरा सपना कहियो नहि पूरा हेतौ, एक कहि दै छियौ। पूरा सपना पूरा करे के लेल की करे पड़े छै? ए पंडौल वाली काकी, अधूरा सपना पूरा करे के लेल फेर से सुति रहू कनिया या गर्लफ्रेंड संगे, तब पूरा भऽ जाइ छै। इएह खचरे दुआरे सब छोड़ा तोरा छोड़ि कऽ भागि जाइ छौ। खचर पानी करबी भरि दिन। अच्छा ठीक है, अब कहिया जेबै दिल्ली? अब हम कहियो दिल्ली नहीं जाएगा, अब हम सब दिन अपना गाँवे में रहेगा। देखलियै गाँव से एकरा पहले से प्यार रहे, दिल्ली केना जेतै छोड़ कऽ गाँव के? प्यार हमको पहले से था, एहि दुआरे अब हम दिल्ली नहीं जाएगा। काके काकी सबसे मिल के रहेगा, गाँवे घर में सबसे मिल के रहेगा। यहाँ पे एगो फिल्म बनाएगा हम। आप हम अपना कन्या को लेके सीधे विदेश जा रहा है परसों, ठीक है ना? हम दोनों प्राणी चल जाएगा। आप दिल्ली गेला तऽ तोरा ई हाल छौ, विदेश जेबे अंग्रेज की तू एलियन बनि के एबे। का एना नहीं तू बतियाओ, हम हमरा कन्या के बहुते खराब लगता है। नहीं बतियाओ काका, विदेश जाके हम फेयर लवली या कॉस्मेटिक का दुकान खोलेगा, तब ना गांव आएगा तो काकियों को देगा आ तुमको भी देगा। बुआ गोर होरा क्रीमो रखने छा तू? सार लगबै छै, लगबै किया ने छै? ना नहीं कहियो, इहे आदमी छै जे विदेश जा रहल छै, गाँव से केओ गेलै या विदेश? ए काकी, हम तो विदेश जाइए के छोड़ेगा, विदेश के धरती पर पैर रखे के छोड़ेगा। किया ए गांव से कोई नहीं गया है आज तक विदेश, हम चल जाएगा तो कहीं हमरा काको को ना नाम हो जाएगा, पंडौल वाली काकियों को ना नाम हो जाएगा। ई बात बड नीक लगला बौआ, तू जे विदेश जेबह। हाँ ये जेबे ना हमरा संगे हूँ विदेश, दुनू आदमी ओते कॉस्मेटिक के दुकान खोल लेबे। बात तऽ बौआ बड़ नीक लगल हमरा, तोरा लेल के तऽ गाँव के धियो पुता तऽ सीखे के लायक रहतै। कि हम पूरा गांव के ले ले एग्जाम्पल एगो सेट करेगा, तब ना गांव घर में नाम होगा। डोल वाली काकी तू टेंशन नहीं ले, ऐसा पहले हरियाणा पंजाब आ दिल्ली के लोग जाइत रहले या विदेश, आब अपना मधुबनियों के लोग जैते विदेश, तेहन हम प्लान सेट कर ले छियै। गाँव के बच्चा करिया विदेश जा रहल अछि, बड़ खुशी के बात अछि। नीक बात छौ करिया, नीक बात छौ। खैर कोन देश जा रहल छै करिया? हम तो विदेश जा रहा है, नेपाल। नेपालो विदेशे ना है काका। इहे छै दिल्ली के भाषा।